सब गोटा के नमस्कार। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। ई जे सामने में जे स्क्रीन पर जे फोटो चल रही है, ई देश के सबसे लंबा पुल कोसी महासेतु के बाद ई अहाँ के भेजा से बकौल तक बन रहल ये। एकर जे दूरी छै, लंबाई छै, अहाँ के किलोमीटर में 10.25 किलोमीटर छै और 172 गो पिलर छै, जेमे लगभग 155 गो पिलर बन के तैयार ये। आधा काज लगभग भ गेल छै। ई बनला से मधुबनी और सुपौल के दूरी में 30 किलोमीटर कम भ जते। ई पुल बनला से जे छै से मधुबनी के बेनीपट्टी बसेठ के माता रानी और अहाँ के सहरसा सुपौल के महिषी के तारा माता के दूरी के संग संग धार्मिक संगठन सेहो एक भ जते। संगे संगे दूरी पर कहबै त 30 किलोमीटर के जे दूरी छै मधुबनी और सुपौल के ओ कम भ जते। तो बन के इंतजार रहत किछु के संगे संगे एहि क्षेत्र के डेवलपमेंट हेतै। भेजा से लए के जो भी छै अंडरग्राउंड जे एरिया गाँववासी छै सबके जे छै से अहाँ सब देखैत रहू मिथिला समाचार। Thank you, धन्यवाद, सब गोटा के नमस्कार।